कोई नहीं बोलेगा, कोई नहीं। मैं हूँ मैं। पीने वालों सुनो, न छुपा कर पियो, एक शेर शराब को मिला कर पियो। पीने वालों सुनो, न छुपा कर पियो, एक शेर शराब को मिला कर पियो। हाँ। आ, क्या छा रे? ए, ए, माफिया बेटा, ए, ए, हम बोलते हैं खड़ा रहने के लिए, खड़ा रहने का। हिलेगा नहीं, हिलेगा नहीं। क्या हुआ? क्या हुआ? क्या क्या क्या? कुछ नहीं, कुछ नहीं। हाँ, अरे कुछ नहीं, कुछ नहीं। मेरे पत्नी सोई है, हमको प्यार नहीं करती है। अब बताता हूँ। नहीं, नहीं, नहीं। I love you. I love you, darling. I love you. भैया छोड़ I love you. भैया हम इनका देखो, भाव हम भैया तुम्हारा घर वाला भैया है। हमरा छोड़ दे। हम अहाँके से छी, हमर पड़ोसी। भैया कतऽ जाइ छी? हाँ। भैया आहो, सुनो। भैया हमरा I छोड़ दे। love you. भैया I love you. भैया हमरा छोड़ दे। I love you. I love you. आओ, आओ। कते छे छबी छे खराब हो गेलै हमर भैंसुर के। केहन भऽ गेलै हमर भैंसुर? हमरा घर में ए कनिया, नाश्ता लाओ, नाश्ता लाओ। बुझियौ, आटा किया प्लेट फेंकने छियै का? आटा किया प्लेट फेंकने छियै का? बाबूजी। हाँ। बाबूजी, भैया के आदत बहुत खराब हो गेलै ने। भैया के आदत खराब हो गेलै? मतलब हम नहि बुझलियै। बाबूजी, दारू तारू पी के भैया घर में घुस जाइ छथिन और एतबे नहि, हमरा से जोर जबरदस्ती करै छथिन बाबूजी। ए मनसुखा भैंसु के बारे में बात कर रहल छियै? हाँ हाँ। कहाँ है वो? कहाँ है? अभी देखथिन, हमरा घर में है। देखथिन। आया सॉरी, पहिने बुझा आय, ई भैंसुर भ के भावो घर में किया घुसियाल है का? आय, कुछ कहबा कल की अहाँके? बाबूजी, हाँ, हम सुतल छलियै, हमरा साथ जबरदस्ती करे लगलखिन। ओ तऽ हम भगलियै जल्दी में झपका बाप मारि रे कऽ। बाप, छी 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 छी, ई शर्मा के बहुत तें दुआरे भागि गेलै, तें दुआरे भागि कऽ लड़ा चलि गेलै का? ऐं? बाबूजी, एना करथिन तऽ हम नैहरा चलि जेबै। हम ऐ! ए छौड़ा! देखथिन अभियो, देखथिन। ऐ! बो बो। मार निकाल, मार निकाल। कौन है रे? कौन है? हमर बहू है इधर। हे, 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 हमर बहू है। बाबूजी। हम एकर से छियै। ए छौड़ा! एकर से छियै, एकर। रे रे, उ तोहर बाप नहीं है शर्मा कहीं के। ए, पीना छ, पीना छनी भेल भेल छै का? तकरा बाप के पैसा है नहीं पिलिए रे। बुझ। हम अपना कमाए के पीते रे। बापो के रे रे कहि रहलै। हाँ, हम रे अपना शर्मा, कमाए के रे उ पीते। तोहर भावो ह त भावो। हाँ। आय, भावो के तू घुस गेलही के? के चली तो हमर बहू है, देखो इधर आओ। तुम हट के रहो। इस शर्मा के दुर्दशा लिखल है, दुर्दशा लिखल है का? आय, यहाँ दुआरे बहु जे है चानी पर घाई लड़का भाई गेलै का? यहाँ दुआरे यहाँ चल चलन पर बुझाउ त, ई भैंसुर भक भाव में घुसि गेलै का? आय, हमर छोटका बेटा के जे पता लगतै तऽ बमंडल भऽ जेतै, बा बमंडल भऽ जेतै आ घर में जे जा कचरा जा जा मसल। दादा जा, बाबू के की होले? बाप रे बाप, फेर ई दारू शराब आई पी के आयल होते। के बाबू की कुकर्मी भऽ गेलौ, कुकर्मी भऽ गेलौ का? कहाँ दुन तोरा जे है चाची लग घुसियाल छलौ ये ला तो देखने छु, माई छोड़ के भाग गेले ये हाँ। चाल पर कुत्ता ये हाँ। बनाए वाला चाल है त। चाची वाला घर में घुसियाल छलौ, छोटकी चाची के घर में। बाप रे बाप, ना कटौ ना भऽ गेली ई हाँ। शर्मा शराब छोड़, शराब छोड़ देतै अच्छा। तऽ दिन नीक भऽ जेतै। के छै घर बैठल छिया, के छिया करे छै? गो भाग यहाँ से। ये अखनी माइट में नहीं है, है तो भाई चल। हाँ। बोतल पकड़, नहीं। बोतल पकड़, बोतल पकड़। नहीं देबै आय, हम कहीं। उठ उठ। कहीं नहीं देबै। हाँ। चल शर्मा खाना खा। हाँ। नहीं, अंगना में नहीं रहेंगे हम। नहीं। चल। हाँ, नहीं देबै। नहीं देबै। ए, ओए दार देबै फट देबै चीर देबै दैया, चीर देबै उधार देबै सबके घर में लड़ाई करबा सबके हम उखाड़ भौजी के फोन करै छी कियाकि भौजी हमरा करबै नहि है। भौजी के जब पता रहलो कि एहन छिच्छा बिच्छा के हमर भैंसुर छै तऽ कोना के हमरा एहन घर में शादी करवा देलक। कहै छी हम सबटा बात। हेलो। हाँ। भौजी के दाय बुधनी की हाल समाचार छै ये? हाल केना मना समाचार- फोन केलिए? हाल समाचार छोड़ू, आ हमर भैंसुरबा के की की लक्षण है, की की आदत है से हम अहाँ के बताबै छी। कथी भेलै ये दाय? अहाँ जे हमरा शादी करलियै तऽ नहि देखलियै कि हमर भैंसुरबा के केहन छिच्छा बिच्छा है। अहाँ के भैंसुर तऽ बड़ चिकन बड़ बढ़िया छलै, ऐसा की भऽ गेलै हुनका? तऽ सुनू भौजी ये भौजी भैंसुरा के आदत खराब, आ घरवा में घुस जाला पी के शराब। भौजी ये भौजी भैंसुरा के आदत खराब, आ घरवा में घुस जाला पी के शराब। डर लागे हमरा कैसे दी हम जवाब, हथवा में हमरा धरबेला गुलाब। भौजी ये भौजी भैंसुरा के आदत खराब, घरवा में घुस जाला पी के शराब। के दाय के दाय, एहन तरह के किरदानी अहाँ के भैंसुर करैया? हाँ ये भौजी, कभी हमरा साथ की कह देत, कभी की घटना कह देत, तकर कोई ठीक नहीं छै भौजी ये। अच्छा दाय, खाली कानू खींचू नहीं, हम आबि रहल छी, टेंशन नहीं करू। अहाँ अयबै जते तकर बाद कोनो बात के फैसला अहाँ होतै। जते जल्दी होइया ओते जल्दी आबि जाउ, कियाकि हम एहि घर में सेफ नहीं छी। हमरा पर कभी हमर भैंसुरवा बुरी नजर डालिया, कभी धावा बाजि सकैया। ठीक है भौजी, हम राखै छी, अपन घरवाला के फोन कऽ दै छी, अहाँ जल्दी से जल्दी आबू। कतऽ चलि गेलै मटवा? फोन नहि उठाबै छै, फोन नहि उठाबै छै, कतऽ चलि गेलै, कतऽ चलि गेलै कतऽ नहि। एक बार और देखै छी लगा कऽ। अरे कम से कम फोन तऽ उठा लू। हाँ उठल के। हाँ हेलो। हेलो। ये कतऽ छियै अहाँ? अरे काज करै छियै कि अहाँ बेर बेर फोन करै छियै? अहाँ फोन किया नहि उठाबै छियै? हाँ अहाँ काजे करैत रहू, अहाँके तऽ काजे यऽ और हमर तऽ कोनो चिंता फिकिर नहि यऽ। अरे बाजू ने, अभी काम करै छियै। ये काम धाम छोड़ू, काम धाम अहाँ छोड़ू और अभी के अभी अहाँ गाड़ी पकड़ि लियौ। अभी कभी गाड़ी पकड़ू? हाँ। से किया? देखियौ अहाँके भाई के आदत बड खराब यऽ, बड खराब यऽ भैया के आदत। जब भी मन पड़ैया, जब भी जेना होइ छी घर दुआर में जेना मन तेना रहै छी, लेकिन जब भी चाहिए तभी घुस जाइए हमरा लग आ जोर जबरदस्ती करैत रहैया क। बुझियौ भैया? हाँ अहाँके भैया। अरे तोरी के भैया के एहन दिमाग केना भऽ गेलै? हैं? भरि दिन तऽ नशे में रहैया, भरि दिन तऽ दारू में डूबल रहैया। भौजी कहाँ है? भौजी तऽ चलि गेल अहाँके झगड़ा लड़ाई कऽ कऽ, नहि कमाइ धमाइया भैया तऽ भागि गेल नहिरा। लेकिन हमरा बहुत दुख दैया अहाँके भैया, कभी की हमरा साथ घटना कऽ देत तकर कोई ठीक नहीं है। ठीक छै अहाँ राखू, हम आबै छी गाड़ी पकड़ि ठीक कऽ। छै आउ, ठीक छै आउ। ई बहक पोता टोनकी वाला के ई हमर ननद के घर में घुस जाय है, एहन भैंसुर का छिच्चा बिच्चा आय। ई पदनक पोता के ई मजाल जे हमरा ननद के साथ जोर जबरदस्ती करत जाय छै, तकर बाद एकरा बढ़िया से हाथ गोड़ छोड़ा के मारबै। ई बंघक नाती हम एहि दुआरे बियाह शादी करलियै कि हमरा ननद के साथ एहि तरह के किरदानी करतै आय। एहन कहीं भैंसुर के छिच्चा बिच्चा भेल या आय कि भावो के घर में घुस के जे मन होतै से करतै जाय छै, तकर बाद फैसला करबै। ई भैया के आदत देखियौ तऽ कते खराब भऽ गेलै हन। आँय दारू तारी पी के कहाँ दूर हमा मौगी के घर में घुसिया जाए है, कनिको लाज शरम होय है? आँय फूल गुलाब लऽ के कहाँ दूर जाए प्रपोज करेला। ई भावो भैंसुर के रिश्ता भेलै? एना तऽ देवरो भौजाइ नहि करे जेना हमर भैया करे। बुझा ओकर बहु जे छोड़ि के भागि गेलै ने, ओकर दिमाग सठिया गेलै हन। ओकरा तेत मार मारबै कि पागल खाना में ओकरा भर्ती हम कऽ देबै। आँय दिमाग ओकर नर्वस आ गेलै। आ बाबू हमर केहन है जे बाबू कुछो नहि कहै, गार्जियन पर छोड़ि के गेलै अपना परिवार के जे परिवार के देखभाल करतै, आ तब जाके देखभाल नहि करै। आ ये तऽ जाइ छै भैया के बढ़िया से हम सीधा कऽ देबै। ई भैंसुर भऽ के एहन किरदानी करै है। कते गर्दा माटी लागि जाइ छै। कऽ देलियै हमहूँ घरवाला के फोन, हमहूँ नहि छोड़लियै, कहलियै या ओते नहि तऽ कथी, एक दिन के थोड़ी आदत है। आ देखिए तऽ भैंसुरो के देर रहितै तऽ कहलो जैतै, आ भैंसुरो के दैतै केहन छिछा बिछाइ एकर केहन भऽ गेलै। हमर दियादनी आ कहबै तऽ उलहन देतै हमरे आ हमरे फंसतै, अपना घरवाला के गलती नहि कहतै। केहन है से कऽ देलियै हम भौजाइयो के फोन कऽ देलियै ओकरा फोन। देखि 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 केना करै छथिन भैया, ई केना, ई की छिछा बिछा, ई की छिछा बिछा भेलै? आ देखियौ। ई की करै छथिन? जेहन ई गुलाब खिले छै ने तेहन अहाँके ई गाल खिले है, देखिन, गोरे देखिन, गोरे हमर भैंसुर गाल। हथिन, हमरा नहि देबै सबसे। गोरे गाल पे छोड़ दे हमरा। काला तिल्ली अछि। माय, माय, देखो ये माय माय देखो। केना करै छथिन बाप रे हमरा भर दिन में 200 बेर नहाय पर जाइया हमरा छोड़ दे हमरा नहीं करते की फेर एकर चालू हो गेलै फेर हो बाबू हे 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 हो बाबू हो दाइ दाइ देखो देखो बाप की करैया हमरा ए, हाय पागल हो गेलै तू तू हाय हमेशा कबाब में हड्डी बने क्या चलावे छै मारत मारत रह हम हड्डी पसली बाप रे हो ई कोनो माय है चाची है ना ये चल पर तो छोड़ के तोरा भाग गेला हमर माय हां ये दाइ तोर मैं भागलो तू क्या ना भागला मैं ये दाइ हमरा बड़ डर लगैया चल जाता कैला जेबे हम जेहन में तेहने देख, देख, बेटी, काला मारे छै, जेहन काला मारे छै, में, काला मारे छै, तेहने प्रेस कर, बेटी, में, तेहने काला मारे छै, बेटी। दीदी, भाग, काला भाग मारे यहाँ छै। से। बड़ खराब हो गेल बाप रे बाप चाची एकर चाल कुत्ता मिला चाचा के फोन नहीं कर लिया हां दूर फोन करले कहाँ आइबो करे जाइ छै कोई हाय कथी के हल्ला देखिए गुल्ला देखिए देखिए भौजी देखिए भौजी देखिए अभी देखिए केना करे छै मारो के ई मजा जे हमरा ननद के घर में अहाँ दारू शराब पी के चल जाइ छियै आँय? शिक्षा नहीं है मनुख वाला शिक्षा नहीं अरे है देखो सरोजनी साहिबा मोटकी सरोजनी साहिबा मुहे तो फायदा है ना I love you to to बोलते हैं हम तुमको I love you to to बोलते हैं हम तुमको आई आओ बियाह करा है आँय? यह दुआरे अहाँ के बियाह करे लिए अपना ननद से कि हमरा ननद के घर में अहाँ घुस जाओ दारू शराब पी के बंगहक पोता अरे सारा दुनिया एहन बाप के तब मारे के जाइ सही में कहै छै मार अरे बाप रे मार के ना नहीं नहीं जीते छै देखे में पातर छीते है हम तो बचबैत रहै छी अपने आप के गलती हमर नहीं है गलती हमारा ठोर से है का छोड़ के किया नहीं छोड़ के किया नहीं सच के रखै छी? छोड़ के किया नहीं सच के रखै छी? दा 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 हे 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 बुझियो बियाह करा है अरे कथी ले मारै छै का पुतना नहा के कथी ले मारै छै हे मारता जहने बाप तेहने बेटा जहने थारी तेहने लोटा आय अरे बेटा के संस्कार क्या नहीं छै अइथिन ई सरवा खाली ना बात सुनबबै है ई सरवा खाली बात सुनबै ओ कथी बात आ कथी बात आइ की भेलै आ कथी बात आ मारै छलियै आ पीछे से फेर पकड़ अथी जोर से पकड़ लेलक हमरा डार आ गुलाब के फूल दै छलै हां ई फूल दै छलै का हां एकर चाची के पप्पा बुझियो हैं लव हर तोरे हां कि तोर प्रेम का हो देखो हाँ हमरा जो मोटकी हम दूसरी कन्ही घर वाली कह देला ई सरवा ई घर तो एक नंबर के खराब है कन्ही अरे की कहू पाहुन बाप रे ताय के हम बोलती के देखै छियै तऽ हमरा खाइ के बड़ी हालत खराब है ये बुझियो बुझियो हैं अब बाबू इतना भरे छले भर पाजा के डार पकड़ लेलक ये हमरा गुलाब दै तू छलै गार्जियन छा कि तू गार्जियन के घर छा तोरा पर कथी कहि के गाड़ैया हैं कि हमर बहू के तू जिम्मेवारी रह हम जाइ छी कर पटना कमाई ला कर नया नया तार हम कनिया है तो तू इहे तू जिम्मेवारी ले छ हां रे छोरा जिम्मेवारी तऽ लेने छियै का आइ ई सरवा भऽ गेलै बेकहल एहे जिम्मेवारी लेने छथिन, एहे जिम्मेवारी कि हिनका रहते हुए पुतहु के घर में घुस जाके हिनकर छोटा बेटा खुशी रहू आयो पाहुन आहू ने छलियै हियाँ अरे हम कहाँ त पटना में खटै छलियै पटना में रहै है तोरा आदत छूटे वाला नहीं आदत नहीं छूटे वाला नहीं तऽ दारू एकर देख आदत नहीं छूटे वाला काल है। देख हम के बड़का भाई छियो बड़का बड़का अलुआ बड़का भाई अच्छा भेल बड़का भाई छियो रे कहीं के तोरा हम गोद में खेले छियो रे बाबू गोद में तो जान से मार देबै तोरा हम गोद में जान से खेले मार लियो देबै खत्म कर देबै हाँ हमरा बोले अगला छै दियौ अगला पठान नहीं भाजी कथी ला ना कटबै छै हमर सबके सुंदर घर वाली कह देलहक हमरा कन्ही से बियाह करा देलक कन्ही नहीं सुन। पसंद आई घर में रहबै ज्ञान हौ। त ना जाने अहाँ के साथ कुछो से कुछो घटना घट कभी जाए भी भऽ सकैया ऐसा नीक है जता हम रहै छी पटना चल हाँ, ओते चलू। दुनू प्राणी रह हम वही के जा साथ जा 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 की करतै की करतै पाहुन अपने याद राखू पटना किया जा रहल छी नहीं बाबूजी की करबै? हमरा के देखतै आ तोरा के देखता हैया जे है से देखता हैया पोती एकटा है से देखता हम कथी करबै का? बाबूजी, हमर परिवार जतऽ हिनका सुरक्षित से नहि रहतै समाचार हम की करबै का? नीक जकाँ रहू सएह के बात कहब मंगला सुन तोरा हम कथी बाप सुन रे ले भाई ने सुन तोरा एहन घर में घर के बर्बाद करे में लागि गेलै हम जाइ छियै बाबूजी हम एजा की करब आय हमर ननद नहीं काम हाँ जाओ जाओ सब जाओ अकेले रहिया घर में अकेले रहिया यह रात भगिया तू जाओ, घर में जाओ। तू ही छोड़ मर करिया इहो जमीन बेच के पी लेते दारू एहन ई होत। सरवा घर फुटा देलक आय छोटका बेटा बोला के चल गेलै पटना जाओ। से आय सब मर जाओ सब जाओ सब जाओ। तोहर हाँ, छिछा तू बिछा राज करिया हियाँ पर बैठ के अकेले रहिया जाओ। बुझाली की ना बुझाली जाओ। सरवा हमहू नहीं आब हमहू बथानी में जाकर रहै चल छी का। चल दादा चल अपनो से चल चल ओतै दादा पति बना कऽ हाँ, खा। चल। ओतै रहक आय सरवा के नहीं दे जाई मौगी से चप्पल से मारते जूता से मारते बुझल दर्शक बंधु अहीं सब कहियौ अहीं सब कहियौ हम्म? ई दारू पी के जे मर्दावा सब नौटंकी करतै घरमे तऽ घर चले बने वाला है? मौगी जे टीक पर के लिख बिछतै कि नहि? ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हमर ई बड़का बेटा केलक भैंसुर भऽ कऽ, ओहन गलती अपने सब नहि करब, बुझलियै कि नहि? भावो भैंसुरके रिश्ता कखनो गन्दा नहि करियौ। जे परम्परा सदियों से चलैत आ रहलै हन, ओहि चीजके बरकरार रखियौ।